ओना तऽ आइसँ लगभग 6 वर्ष पहिने अर्थात 2019 मे बिहारके ओ एफ डी स्टेट घोषित कऽ देल गेल छल। एकर मतलब ई भेल जे वर्ष 2019 मे बिहार खुलामे शौचसँ मुक्त भऽ गेल छल, मुदा जमीनी यथार्थ एखनो एहिसँ एकदम विपरीत छै। कारण एक दिस सार्वजनिक शौचालय सभक नारकीय स्थिति आ दोसर दिस मारिते रास लोकक एखन धरि खुलामे शौच करबाक प्रवृत्ति नहि बदलि सकल अछि, जाहि कारणे एखनो लोकके खुलामे शौच करैत देख रह रहन नजरि झुकाबऽ पर बाध्य होबऽ पड़ैत अछि। से एहने एकटा नजरि झुकाबऽ वाला मामला दरभंगा एयरपोर्टसँ सोझायल अछि, जतय एकटा बुजुर्ग सरकारक स्वच्छ भारत मिशन आ लोक लाज के ठेंगा देखबैत रनवे कात में बैस कऽ मूत्र विसर्जन करैत देखल गेला, जकर वीडियो सोशल मीडिया पर अब खूब वायरल भऽ रहल अछि आ संगहि एकटा विचित्र बहस के सेहो जन्म दऽ देलक अछि। असल में दावा छै जे ई वीडियो प्लेनक कॉकपिट में सँ पायलट द्वारा बनाओल गेल अछि आ ई वीडियो दरभंगा एयरपोर्टक अछि। एहि वीडियो में स्पष्ट देखल जा सकैए जे लोकक भीड़ जतऽ फ्लाइट में चढ़बाक लेल लाइन लगा कऽ ठाढ़ अछि, तऽ ओतहि एकटा बुजुर्ग एयरपोर्ट पर रनवे कात में बैस कऽ पेशाब कऽ रहला अछि आ वीडियो में पायलट के हंसबाक आवाज सेहो अकानल जा सकैए। हालांकि ई वीडियो कहियाक अछि से जानकारी तऽ साझा नहि कयल गेल अछि, मुदा बुजुर्गक एहि हरकतक कारणे वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल अछि से यथार्थ छै। एहि 9 सेकेंडक वीडियोक सोशल मीडिया पर ई स्थिति छै जे लोक एहि पर बहस करैत देखल जा रहल अछि। कमेंट सेक्शन में लोक दू गुट में बँटि गेल छथि। किछु यूजर्स एहि वृद्ध के गामक लोक कहि डिफेंड कऽ रहल अछि तऽ ओतहि किछु यूजर्स के कहब छनि जे चच्चा के कने समझदारी देखेबाक चाही। जनतब दी जे ई वीडियो सोशल मीडियाक एक्स प्लेटफॉर्म पर आदर्श आनंद नामक वेरीफाइड अकाउंटसँ पोस्ट कयल गेल अछि आ वीडियो कैप्शनमे दावा कयल गेल छै जे ई दृश्य दरभंगा एयरपोर्टक अछि। एहि वीडियोके एखन धरि 2,87,000 लोक देख चुकल छथि तऽ 200सँ बेसी गोटे एहि पर अपन विचार सेहो व्यक्त कऽ चुकल छथि। वृद्धक एहि कृत्य पर अहाँ की विचार रखै छी से कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार। Comedy.